पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी। पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी। कमरिया गोले गोले, कमरिया गोले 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 राजा जी। कमरिया गोले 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 राजा जी। कोठे ऊपर कोठरी, हाय हाय हाय, कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी में उस पे रेल चला दूंगी। शहर शहर और गांव गांव में, शहर शहर और गांव गांव में जाके धूम मचा दूंगी। मैं तो हूँ एक हुस्न का छेला, दिल वालों को जला दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी। ए सखी, ये सखी, हाँ गे सखी, अपन सबके मेन काम की छै? अपन सबके तो मेन काम है घरे घरे देखना बच्चा सबके कि कौन घर में केहते बच्चा है। आ बच्चा के देख के की करे के है? चुरा के सप्लाई करे के है। किया कि अपन दुनू गोटा के ऊपर से आदेश छै कि 500 बच्चा चोरा के जे है अगला के दै के है। हाय हाय, 500 की गे 1000 हमरा बस चल तो 1000 सब घर में घुस घुस के जागो बता दे त्यागो बच्चा को उठा लेबै। हाँ, तो एना में लोग शक क लेतै, तें दुआरे अपना सब जे है नटिनिया के भेष धऽ के जा रहल छी। आ जे घर में बच्चा देखबै झट से बच्चा के उठेबै आ लऽ के चलि जेबै, भागि जेबै आ सफलाई कऽ देबै। हाँ, तब अगला आदमी से लेबै लाखों रुपया, करोड़ों रुपया आ दुनू आदमी एकदम करोड़पति बन जेबै। सखी, हाँ गे सखी, चल ना गोदना वाला एगो गाना दही न, आ घरे घरे के जगह दे सखी बहिन पा सब गोदना गोदाय ले न गे। चल अभी गोदना गोदाय दै छियै, ठीक है? पहिले चल गांव के ओर, बुझलिही? देखै छियै कोन घर में कोन बच्चा है। एम्हर गांव नजर आबि के दूर में। हाँ तो चल ना। हाँ तो चल ना, चल इहे टोला पर चल छियै, देखै छी केकरा घर में बच्चा भेलै। हाँ। बस एक बेर पत्ता चलि जेतै। हाँ, मुँह चापबै आ सीधे गे गोदना गोदा ले गे, सखी बहिन बा सब गे पतर की गे गोदना गोदा ले गे। चल सरबा, खाली खेलाय पर ध्यान दै छक आ खेनाइ पिनाइ पर ध्यान नहि दै छक। देह सब जैतो सुइ के परास भऽ गेलो हन। देखै छ, देखै डंटा ठुल ठुल मुता देबौ। हां, खेले ला जाब, खेले जाब, खाना पीना पर ध्यान नहि। की भेलै? है की भेलै तरे छ तोरा मुंह त फुला उसी दे। हां, कथी ला त गोसल छियै? छौड़ा नहि खेल के खाना पीना त ध्यान के दै छियै। आ खेले कूदे नहि जा सकले, भरि दिन खेबे करतै। ये हम मारलियै हन पिटलियै हन, ई 24 घंटा खेले पर ध्यान दै है का, खेना पीना पर ध्यान दै तकर देह केना बनतै? केना बनतै? खेबे करके तुरंते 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 नहि खाए धिया पुता गजर गजर। अहाँ घर में रह के कुछो नहि काज करै छै का, एकटा बच्चा नहि समय त की सम्हारबै अहाँ, की सम्हारबै? बौआ रे, खेबही? हां, नहि खेतै तो खा ले न। तो एकरा खाना पर जे अथी नहीं जाय है त कम से कम पकड़ धकड़ के यहाँ किया ने खुआ दै छियै? धिया पुता है ना ये। अरे तुरंते खा के गेले खेले ला, धिया पुता त खेलते ने त भरि दिन घरे में रहतै। कमाइ छै केकरा ला? ट्यूशन के बेरी अतै त ट्यूशन जेतै। बाले बच्चा ला ना, एकरा दूध के उठा लगा, दूध खिया, दूध भात खियाओ। ओहिके बाद एकरा जे यहाँ के अना दे, अना आनि दै छै, अना के दाना ओकरा थोड़ा थोड़ा खुआओ। तू का ना, तू मत का हुआ ना। देखै छै, देखै छै। अरे बेटा तो एकदम सुटकल हो जाय छै, एकदम देखते के त हम चाहै छी कि हमर बेटा मजबूत रहे, स्ट्रांग रहे, है ना? दियो खाने का, दियो खाना खा के आ तू बथानी पर रही है। ठीक किया ओता पर जे हम जे है तू आई पर रही है चढ़ल, बुझली? कना पर? हां, आ हम जे 101 बार दंड पेलबै ओता पर। ए ते टिक टिक गला तलबाक ना। हां रे, ओता टिक टिक के घर करबै। हां त तीन चाम आबै चतलते काके। ठीक है, दियो दियो खाने का दियो। चलू हम अहाँ के खाना खिबै छी, चलू त खाना पर बच्चा सब के ध्यान दियो। गेदाय गेदाय, जेहने हम मोटगर डटगर छी तेहने हमर बेटा भऽ गेल पारासन के मोट मलंग। मैं गे, दूध पियो। रे टुनकी वाला सरदुआ, घर पर जे दूध रखल छलो तखन भूख नहि लगैयो, आ जखन गोदी उठाबै छौ तखन तोरा भूख लागि जाय। भूख लागि अभी तक तोरा लत लगले हो। आ बुढ़वा बुढ़वा भऽ गेलै बुढ़वा मर्दाबा, आ दूध पीते हमरा कहाँ दूध पीते। अरे लेने अइहा सेंट गमा कौआ राजा जी, अरे ले ये गोदना वाली कहलो हाँ गोदना गोदै छियै। से के नाम लिखा ले, भतार के नाम लिखा ले, यार के नाम लिखा ले, फूल परवा ले, दिल परवा ले। है केहन बात बजै छी? हमरा सबके यार भतार नहीं है, हमरा बस एगो से है, से के नाम लिखायब हम। हो त लिखा लेना से के नाम। हाँ। के सखी आगे सखी देखी मोटकी मौगी के बच्चा। द मोट मलंग बच्चा, तेहन मौगी ओहने बच्चा। ध्यान देने रहो, ध्यान हम देने तो रहो। बच्चे पर नजर करें छियो। हाँ, तू पता जखने नजर के मटक होते एनी ओनी होते कि फटसन बच्चा के गायब कर सखी दे के। हाँ तू ओकरा बातों में लगान, हम बच्चे पर नजर देखे छियो। सन हाँ, कथी तऽ कहना। फुसुर फुसुर बतेली अहाँ सब? गे उहे कहै छौ कते रुपैया देबी गोदना गोदाइ, से पूछै छलै। जे रेट है से है ना देब अहाँ के। तऽ चल ना, कतऽ गोदबे बा? एते रस्ते पर गोदबे बा कि घर पर ल चलबे? अरे हम घर पर गोदबाब, लेकिन हमहूँ गोदबाब। एगो हमर दोस्तिनियो है, सेहो गोदबै तऽ। ओ तोहर दोस्ती सहेलियो है? हाँ। तऽ चल ना, चल ना गोद दे छौ बढ़िया से। ढोरी पर लिखेबा कि छाती पर लिखेबा कि चुत्तर पर लिखेबा, सब पर गोद देबो। केहन छी अहाँ के लाज? ई की बाजै छै माय? ला शरम नहीं होइए, ई सब बेशरम होइए। ये चलू हमर हमरा सब घर। कथी लाशरम? हमरा सब कोन सब लाशरम धो के हम पी की गेल गेल छियै। छै? चल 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 जल्दी चल। चलू चलू चल। चलू हमरा घर पर। चल चल गोद दै छौ। अरे लेने यहाँ सेंट गमा कौआ राजा जी, अरे लेने यहाँ सेंट गमा कौआ राजा जी, मारी मारी के घुमाओ सारी कौआ राजा जी, मारी मारी के घुमाओ सारा गौआ राजा जी। अरे खोलो। खाने के नहीं छोड़ दे सको ना, दे में दाना नहीं लोग है। ले पूरा हले लिखो। हाँ खा के हम बतान पर चल जेबो की? हाँ खा लो। बाबू नंग जेबे। हाँ अले हाँ हमर बेटा खा ले आ तब खेले जाइत। बाबू माले तो नहीं खेले जेता। अरे खेले ने पप्पा तो चल जा। हाँ बाबू तो बथानी पर। हाँ अरे बउआ हाँ पढ़ जाइ छी त नीक से मास्टर पढ़बे हो ना? हाँ वो आ चल गेलो ल बतक छिका देलक। सिखा देलक? ओ खा। ये ले छत्तर वाली। गोदना गोदबा ले। ये कहलहुँ कि गोदना गोदेबै। हाँ ये हमरो गोदना गोदबाबे। जब गोदना वाली सबके बजा के ले लीह, ई सब चलल जाइ छल तऽ हमनी कहलियै। हाँ दू दू गो बच्चा गए। हम वह आबते मात्र देख लेलियो बच्चा के। गे सखी दुनू बच्चा के पार कर दै के है दुनू के। बाप रे लाज देखी ने बच्चा के। गए मन तक कखने ने उठा लू। गेला ना गे बिछाउ ना। ये कते देर करै छै? एते देर में त गोद देन रही। जब के ये चाची गोदना गोदे वाला रे बेटा। अरे के छै? नै छिले हमरा नै चिन्है छै। गोदना वाली केना छै, बच्चा गोदना के गोदै छै रे। मारै ये कते सुंदर छै। यार बेटा करे ने करो। हमरा बेटा के नहि ओना करो, हमर बेटा ओना हाँ, बैठू, बैठू। बौआ की नाम छै? हमर नाम तऽ झुनल है। बड़ सुंदर नाम है गे सखी। आहे के बेटा है? हाँ ओ नहीं सुंदर है। से के जन्मल है कि यार के जन्मल है? भतार के बात जन्म बजै छी। मारबे ई पूछे के किदे किदे। ई बेटा सब रे वहाँ पर की कहियौ, एकरा सबके बोले के ओकरा के अथी नहीं है। आ ये ना किया बोले छियै? हमर या नाम सखी। चुनालाल। हाँ चुनालाल। बाप के जन्म की के मां के? है वैसे इधर, बात इधर। क्या पूछै छी? मालबा हम तालिए पटक देबा। इधर आ गे। गे सखी तो ओकरा गोद। हम एकरा गोद दै छियै गे सखी। अपना घर वाला के नाम आ नहीं त बेरा बेरी हमही दुनू के गोद दै छियै, तू ढोलक बजा। हां गई है के सखी जे हम बजाबै छियै। कथी परे भी गे? गे फूल परे भी कि से के नाम लिखे भी? हम अपना से के नाम लिखेबै। की नाम हो से के? हमर से के नाम भोकना। भोकना? हाँ। त तू छा भोकनी। हाँ। बाप रे बाप, भोकना भोकनी के जोड़ी बड़ नीक लागल हो। और बेटो है तकना। बेटा भऽ गेलो बिलार, भोकना भोकनी बिलार। चल आ उतारा ही राज से लई एक नटिनिया रे जा, जाने लई एक नटिनिया रे जा, जान लई कदमा बिरिछिया रे जान रे जान बैसी रे गेलै का। ये केना चिचियाइ छै? हैं केना चिचियाइ छै? बाप रे दर्द होइया हमरा। ओ से तर सुतै छी त नै दर्द होइयो, आ कनिटा सुइया चुभैयो त दर्द होइयो। ये सेलन त सब सुतैया। ई की बाजै छै? किछ से किछ चुपचाप बाजै रह। छै। आ घरा से बहरा भेलै सुनारी पुतहुआ रे जान रे जान सुनारी पुतहुआ रे जान रे जान बैसी रे गेलै का छियै यहाँ अलगाइयो ना अलगाइयो ना। गाबै छियै गाबै छियै। आ गोदाना गोदाई की तू लेबही गे नटिनिया रे जा दान के तू लेबही गे नटिनिया ए जा गे जाना गोदाना गोदाई लेबो कान दुनु सोनमा के जान गे जाना गोदाना गोदाई लेबो कान दुनु सोनमा गे जान। भऽ गेल हट। ए फूक दियौ ना इतने देर में अथी करै छै। फूल जात हमरा। रुक ना नहीं फूल तो लागला ला हाथ ला। तू के कर नाम यार के लिखबी की भतार के? अपना भतार तोरा के गोद नाम देबो बाद लिखबै, में। ओहन बात किया बोलै छी? की नाम हो भतार के? ढोरबा। ढोरबा नाम हो। आ तोहर की नाम हरहारा? हमर ला गोदा 56 बाल ने गे गोदना गोदा बाइले ना गोदनमा गोदा बाइलिया गोदनमा गोदा बाइलिया गोदनमा गोदा बाइलिया गोदनमा गोदा बालिया गोदनमा। ये बहुते जोर से तू भोक दे जा का मन ना कहां तू दुखाई। बड़ी कस कस का भोंकै छी। सुइया है त कनी चुभबे ना करते दर्द नहीं होते हैं? चल दो यार तो बुझा हमरा जे नहीं पता चले ये ए मैं से बड़ा स्नेह लागल हो तोरा। तो बाप से नहीं हो गोदना स्नेह। गोदले हां। दल दुनिया में एक गो बेटा छियै my के तै दुआरे। अरे फूल परवाले हार बनावाले फूल परवाले तू हार बनावाले फूल परवाले तू हार बनावाले फूल पर बाले तू हार बना बाले लिखवाले तू से के गे नमा गे लिखवाले भतार के तू नमा गे गोदावाले ना गोदनमा गे गोदावाले ना गोदनमा गोदावाले ना गोदनमा। ले भऽ गेल जो। मैं हमरा फूल पड़ा देने। तू केकर नाम लिखबै बी? फूल पड़ेबै। फूल पड़ेबी? हाँ। अरे बड दर्द दर्द करतौ होइया। घाव भऽ जेतौ। बच्चा के हमरा बच्चा नहीं गोदाबे दर्द करतौ। नहीं हम लोग कहली कि ये ला, गोदना पैसा ला। वाली झाड़ू ना पहले। गे झाड़ देबो बाद में पहले पाइला ना। ए पहले झाड़ दिया ना त घाव हो जाए। ला यंतर मंतर कोका झाड़ बैंक बदल को पेटकुनिया लाद अंतर मंतर कोका झाड़ बैंक बदल को पेटकुनिया लाद अंतर मंतर कोका झाड़ बैंक बदल को पेटकुनिया लाद। जो झाड़ देलियो जो पाइ लके ठीक है जल्दी पाइ लके लेट भ रहल है। ये गोदना वाली कहलो एगो गीत आरो दियौ ना। या नीक गीत लागल। त गेबे करबे गे। गोदना वाली ये एक हम नाम लिख दिया ना। तो चिंता कैला करे छे तोरा पूरा शरीर में गोदना गोद देबो। हाँ। नाम दाब तब त बलिया लेते फूल पाइल जा बलिया जका त की पूरा पाइर देबो पूरा देह में। एगो अतो पाइल जाब अता एहि पर पाइर देबो एहि पर पाइर देबो एहि पर पाइर देबो। सैया हम खुला करे ले अबै छी। अच्छा ठीक है जल्दी आब लेकिन। ए जल्दी आबिए। कहली गोदना वाली हाँ। पहले तो लोग सीधा लै छलै आब सीधा नहीं लै छै अहाँ सब। अब सीधा के जमाना गेलै अब टेढ़ा के जमाना एलै हन। अब हम सब पाइ लै छियै पाइ लऽ के तब गोदै छियै कन बुझली। एक ही बात कहै कहली तब एगो गीत दऽ दियौ ना नीक रे इधर आ ना तू कलाउनी बैसल छै केते नीक छी रे गुलू गुलू केते नीक छी रे। हमरो पाइ दी तू फूल। तोरा पारि देबो हाँ, छाती पर। एकदम पारि देबो दुनू गोटा के पारि देबो घबराय कथी ला छै। दुनू दोस्त छियै। हाँ ए कते गे आँय, बैसल छी बैसल बैसल काम चलते देखी ना कते टाइम लगा देलकै ये काम ठीके खुला कहै कराबै छै, उ में। गेलै तऽ सुति रहलै की। ए। कहलकै पैसा खुला कराबै ला जाइ छी। जो। अच्छा ठीक है हम आबै छी खुला। जो देखी जल्दी खुला करा के एलै कि रे कतऽ रहि गेलै नहीं रहि गेलै से। ये गोदना वाली कहलियै की पाइल से जा ना हमरा साथे चलबी दुनू गोटा के साथे ना चलबी बुआ? हम नहीं जे चल ना चॉकलेट देबो बिस्कुट देबो। जेबही ना हमरा दैया तऽ फायदा बाबू चॉकलेट सुन ना बिस्कुट। खिलौना कीन देबो बंदूक रिमोट वाला बंदूक रिमोट वाला जे हेलीकॉप्टर जो आवे है ना बढ़िया बढ़िया रिमोट वाला गाड़ी खरीद देबो चल ना हमरा साथे। रिमोट वाला नहीं जा हमरा बाबू कोने या सुन बउआ। कतौ नहीं जइया कोई पुछला के लो वो दोस्त नहीं छो। हां हमरो my कोने छै नहीं जाइला कतौ। बात लगैयो ई बच्चा एना नहीं मानतो। जिदा बच्चा सब एकरा जे है ने लकड़ी सुहा के बेहोश जल्दी करे सुहा। पड़तै आ तकर बाद हिल जेतौ। हम नहीं जाबिए हमरा चल दिया ना। बउआ आ रिमोट वाला गाड़ी लेबै ना हम नहीं जेब। रिमोट वाला गाड़ी ल ले। एकटा गेलू। उठा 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 उठा, जब तक ओकर में आशा बेतो तब तक निकल। ओकरा पकड़, ओकरा पकड़। कनी एकरा हमरा उठवा देना, हमरा आगे ढोलक बांधलो के उठवा देना कनी के। पकड़ जल्दी पकड़, ओकर में चली। धर धर धर, उठा उठवा उठवा, धर धर ले, धर धर उठा जल्दी चल जल्दी कर सखी। भाग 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 जल्दी भाग, आवे से पहले निकल निकल निकल। बाप रे बाप, अपना दुनू गोटा करोड़पति भ जेबै, माले माल भ जेबै। जल्दी सखी टावर पहिना के भाग। कहां गेलियो गोदना वाली? ये दियो, ये पैसा दे दियो गोदना वाली के। ये गोदना वाली जा कहां? गोदना वाली, गोदना वाली नहीं, गोदना वाली नहीं, अहां के बेटा ना हमर बेटा है। झूनालाल देख, झूनालाल, झूनालाल रे बेटा, झूनालाल बुझियो ये दीदी। हां ये गेले पैसा खुला कराबे त ओतै पर छले ना गोदना वाली। हां आ यहाँ के बेटा ओतै पर बैठल छले, हमरो बेटा त ओतै पर बैठल छले हन। ते सब गेले त गेले कहां ये? अरे बिरहा के आगियाला गेला यही तन में, कवन साखी मार दिहली तो नये राम। बुझियो अपना बेटा चुना ला कहलियै जे बौआ जे है तू बथानी पर अभी है, आ से सरबा नहीं से नहीं आयल बथानी पर। आ सबटा माल जाल के जे है ठहर के बाहर रही सोहार ली हन, तकर बाद कुट्टी काट ली हन, घास ले ली हन, कोई काम पर ध्यान नहीं देने। हमर बाऊ दा एने धिया पुता दे। ये सुन ना ये जा जा की भेलौ गे, की भेलौ? पूरा गांव चुनालाल के खोज रहले, कतौ नहीं मिलै छै। हमरो बेटा चला के चुनालाल के त अंगना में छोड़ के ना आयल छलियै का? गोदना गोदे वाली सब आयल छले, गोदना गोदवालियै हन। हां आ पैसा खुला नहीं छले त पैसा खुला कराबे गेलियै, अलियै त नहीं रहले ना चुनालाल रहले, इनकर बेटा झूनालाल छले, कोई नहीं। बाप रे बाप, गे गे कहीं गोदना वाली त उठा के लगले बच्चा सब के। हमरा गोदने वाली पर शक बुझाइया केकरो घरे अंगना नहीं। या केहन भ गेला कुकाला तू, केहन भ गेला? आय आय कर के सही में जेला के सुंगी सब तरह तरह के भेष बना बना के ना घूमै। ये दया ये दया ओ हम मिला के गेल रे गोदना वाली के, कहले कि हमर दोस्ती भी गोदना गोदा लेतै, हमर झूनालाल बेटा मोटगर डटगर चला। चुप रहो चुप रहो, अहाँ सब गदया गदया ये जल्दी हमरा बेटा के खोज के आनू ना। जल्दी चल तू इधर जाओ खोज के बोली, हम इधर खोज से का। हां हम जाय छी इधर ये। बाप रे बाप, की होता कि से नहीं जाए। हेलो हाँ उस्ताद, अरे आप टेंशन मत लीजिए, दो ठो बच्चा का जुगाड़ कर दिए हैं। हाँ हाँ पैसा कब दीजिए वो बताइए ना। क्या कहे, एक हाथे बच्चा देंगे एक हाथे पैसा दीजिएगा? अच्छा अच्छा ठीक है, कोई बात नहीं कोई बात नहीं, बच्चा मेरे हाथ लग गया है, लग गया। हाँ हाँ बहुत जल्द आपके रूम पर लेकर आ रहे हैं। हाँ हाँ ठीक है ठीक है, रखिए सखी। हाँ सखी की कहलकै उस्ताद? कहल को हन हाँ कि बच्चा लग के ओकरा रूमे पर पहुंचेला, रूम पर वहां से सप्लाई करते वो अगला के देते ना। अच्छा ठीक है सखी ठीक है। तो कथी में लऽ जेबै बच्चा के? गाड़ी से? गाड़ी से कथी लऽ जेबै, कर पर लेकर कस रहथिन मोटा ने। हाँ जल्दी खोल खोल। उठा उठा मोटा में धर, मोटा में धर एकरा, मोटा में धर। खोल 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 जल्दी, मोटा में धर। अरे तोरी में झाड़ी में की कर रहले हन दूटा मौगी? जल्दी बान मुंह की तकै छ, झान बान बान। अरे तोरी बहिनी, ई त हमर बेटा चुनालाल है का, अब बमापुर वाली के बेटा झूनालाल। आई पकड़े बेटा पकड़े, उठा उठा यहां से ये का सुनी के मौगी के, के जल्दी आ गए के पकाने छोला का सुनी के गए के मौगी के जल्दी जल्दी हे हे भाग वाला का सुनी गए। इहा त छले हां बाप रे बाप, हमरा बेटा के त पकाने छोला माय के my हमर बेटा बेहोश है रे बाप बउआ रे चुनालाल बुझाए लकड़ी सुंघा दल के त्यान दुआरे बेहोश है हमर बेटा, के बेहोश है। उठा बाल बाल हमर बेटा बच बेटा के कथी सुना हमरा बेटा बेहोश भ गेल। हम के जाने के लिए गोदना वाली से गोदना गोदवा हमरा बेटा के मारिए दे सही के। देखलियै दर्शक बंधु, ये जल्दी लेके चलू ना ये। यहाँ के जे गोदना वाली सब जे है तरह तरह के भेष बदल के गांव घर में अबै है आ जखने देखला कि बच्चा गार्जियन घर में नहीं है चढ़ दै लकड़ी सुहा कर बेहोश कर दै छै आ बच्चा के उठा के जे है पार कर दै का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एहि चीज पर अपने सब ध्यान राखू आ बाल बच्चा के कहुना अकेले में नहीं छोड़ करू, नहीं तऽ जेनाहिते हमरा भेल हन तेनाहिते अहूँ सब घर में हो, घर में हो।